अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। किरे छोड़ा फेकुआ, क्लास के मंदिर बुझि लेने छी रे, जे जखन मोन भेल मतलब घंटा बजा कऽ आ सीधे घुसि जाउ। नहीं यौ सर, मोन तऽ साफ नहि छलै आबै के, लेकिन लेट भऽ गेल। की कहू, हमर माय बाबू में भोरे भोरे बड़का मारि बजि गेलै सर। तऽ तू की ओतऽ महाभारत ठाढ़ भऽ कऽ देखै छले हैं बेवकूफ? नहीं यौ सर, अरे हमर माय हमर दुनू स्कूल वाला जूता लऽ कऽ हमर बाबूजी के तोड़े छलैया ने। कते कहलियै तऽ जहन बाबूजी के मुँह कान फूटि फाटि गेलैया तखन जा कऽ हमरा हमर माय जे छै से जूता देलक है, तहन पहिर के स्कूल एलहुँ हैं। की कहू। चुप खच्चर कहाँ के, बैस आ ई कह जे काल्हि किया नहि आयल रहे से तू बाज। नहीं सर, एकटा बात कहू, काल्हि जे सब आयले रहे ओ सब जिंदगी में की उखाड़ लेलकै से कहू तऽ हमरा कनी। रे खच्चर, ज्यादा जे बजला ने तऽ कांच करची सँ सगर देह दागि देबो। उठ आ एकटा बात कह, अकबर के जन्म कहिया भेल रहे? अकबर के जन्म? अकबर के जन्म सर ओकर जन्मदिन पर भेल रहे। वाह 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 वाह, तू तऽ एम ए बी ए सब पास भऽ गेल रो। चल ठीक छै, तू हमरा 4 गो मांसाहारी जानवर के नाम बता। चल नाम बता। चल 4 गो मांसाहारी जानवर के नाम? शेर, शेर के मौसी, शेर के मौसा, शेर के बेटा। अच्छा अच्छा, तऽ सर हमरा आब अहाँ एकटा बातक सवालक जवाब दिअ। हम पूछै छी, हमरा सवालक जवाब दिअ आब अहाँ। चल ठीक छै, चल पूछ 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 पूछ। हमरा लग 5टा टॉफी रहे, 2 गो टॉफी हम गोरकी के देलियै, 2 गो टॉफी हम जे छै से करिकी के देलियै, एगो हम पलटन माँ के देलियै, तऽ हमरा लग केटा टॉफी बचलै से अहाँ कहू आब हमरा। तोरा लग सकर घंट बचलो, घंटा किछु नहि बचलो तोरा लग। गलत, गलत जवाब। 2टा टॉफी हम अंदरका जेबी में घुसेने छलियै, तऽ 2 गो टॉफी बचलै ने हमरा लग, से कहाँ कहने छलहुँ हम अहाँके? चुप, आइ रुक, हम तोरा पितिया सगाई करबै छियौ। इम्हरा नहि नहि, इम्हरा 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 इम्हरा। एगो बात और बताब, एकटा सवाल और कहबै? पूछ जल्दी, पूछ जल्दी, पूछ जल्दी, पूछ। अच्छा कहू तऽ, 4 और 4 9 केना भऽ गेलै सर? नहीं पता। गलती सँ। ई हमरा पता छला अहाँ बुते ई सवाल सब नहि बनत, लेकिन तैयो हम पुछलहुँ हैं। अच्छा गलती सँ। इम्हरा आइ तोरा बाप के बियाह आ पित्ती के सगाई करबै छियौ। इम्हरा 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 छौड़ा, तोरा होइ छौ हम बड्ड काबिल छी रे। रे पलटन माँ बेटा, आब हमरा तू ई सिद्ध कऽ कऽ बता जे संसारक नियम परिवर्तन केना छै, संसार में परिवर्तन केना भऽ रहल छै। You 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 have to just explain it now. Sir यौ, एकटा समय रहै जहाँ लोग प्यार में अमर भऽ जाइ छलैया, फेर ओहिके बाद समय एलै जहाँ लोग प्यार में आन्हर भऽ गेलै। आब ओ समय चलि रहल छै जे प्यार में लोग तोतराए लगलैया। अले मेला बाबू थाना ठाया। अहाँ सब इंस्टाग्राम पर मिथिला वॉइस प्रोडक्शन के फॉलो करे जाय जइयो। ओकर हैंडल डिस्क्रिप्शन में सेहो देल गेल अछि और ई नीचा सेहो लिखल अछि। फॉलो नहीं करे छी अहाँ सब, अहाँ वीडियो के लाइक कऽ देबै बस, आ शेयर करबाक है तऽ शेयरो कऽ देबै, एहिमे कथी छै।